नमस्कार, हम हीरा झा अपना चैनल में आइ अहाँके ओल के सब्जी बनेनाइ सिखायब। नया तरीकासँ ओल के सब्जी बनायब। तऽ ओल के सब्जी बनबै लए देखियौ ओल के विधि सब की सब कयल जाय से अहाँ देखियौ। तकर बाद अहाँ ओल लेलियै, ओल के बाद अहाँ सब मसाला सब लेलियै। मसाला लेलाके बाद मसालामे अहाँ देख लियौ, ई सरिसो अछि पीसल, ई लहसुन अइ पीसल, ई प्याज अइ पीसल, ई धनिया पाउडर अछि, ई अहाँके अदरक अछि, ई फोरनके सामान अछि, तेजपत्ता जीरा से सब अछि। ई टमाटर अहाँके पीसल अछि, टमाटर अछि से। तकर बाद अहाँके ई मिर्ची पाउडर अछि, मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, गरम मसाला, मीट मसाला, नमक, ई सब सबटा अहाँके मसाला अछि। तहन आब अहाँ ओल लिअ। ओल लेलाके बाद ओलके अहाँ अपन छील कऽ धो दियौ। धो लेलाके बाद ओकरा छोट छोट पीसमे अहाँ ओलके काटि दियौ। ओल कटलाके बाद ओल अहाँके कटि गेल। ओल आब अहाँके कटि गेल। ओल कटलाके बाद एकटा बर्तनमे अहाँ सब ओलके लऽ लिअ। ओ टुकड़ा ओल जे अइ कटल ओकरा अहाँ सब बर्तनमे लऽ लिअ। बर्तनमे लेलाके बाद सब ओल अहाँ बर्तनमे लऽ लेलहुँ। तकर बाद एहिमे हल्दी पाउडर दऽ दियौ, हल्दी पाउडर दऽ दियौ, नमक दऽ दियौ, नमक दऽ दियौ। नमक देलाके बाद अहाँ नेबो लऽ लिअ। नेबो नेबो अहाँ ओहिमे निचोड़ि दियौ, गाड़ि दियौ पूरा नेबो। आ लहसुन सेहो लऽ लिअ, लहसुन जे अहाँके पीसल अइ सेहो लऽ लिअ। ई लेलाके बाद ई अहाँके ओलके पूरा मिला लिअ, हल्दी, नेबो, लहसुन, नमक सब चीज अहाँ मिला दियौ ओहिमे बढ़िआँसँ। बढ़िआँसँ मिलेलाके बाद आब अहाँके सब चीज अहाँके मिल गेल, तैयार भऽ गेल। तैयार भेलाके बाद बढ़िआँसँ ओकरा मिला दियौ खूब बढ़िआँसँ, जाहिमे लहसुन हल्दी सब मिल जाय, नमक सब मिल जाय बढ़िआँसँ। तकर बाद अहाँ कड़ाही लिअ, कड़ाही चढ़ाउ, गैस धराउ, ओहिमे अहाँ सरिसो तेल दियौ। कड़ाहीमे सरिसो तेल देलियै। सरिसो तेल देलाके बाद अहाँके जे ओ तैयार अछि, ई अहाँके ओल जे तैयार अछि, कच्चा ओल पूरा तैयार अछि, ओकरा अहाँ कड़ाहीमे दियौ। कड़ाहीमे दियौ ओलके, अहाँ बढ़िआँसँ ओलके फ्राइ हुअ दियौ। ओल फ्राइ हुअ दियौ। स्टार्ट। देखियौ तहन आब ई ओल अहाँके बढ़िआँसँ फ्राइ भऽ गेल। फ्राइ भऽ गेल। फ्राइ भेलाके बाद अहाँ निकालि कऽ प्लेटमे रखने छी, रखलहुँ। तकर बाद अहाँके एकर ओलके सब्जी केहन टेस्टी बनत। अगर अहाँके मछली खायके मोन अइ, मछली नहि अछि, तऽ अहाँ ओलके सब्जी मछली जकाँ बना कऽ खा सकै छी। एहिमे कोनो बेसी मेहनत परेशानी नहि छै। अहाँ सबके बहुत नीक लागत, नीक लागत, अहाँ सब देखबै। आब देखियौ आब एहिमे मसाला केना फ्राइ कयल जाय आ फोरन केना देल जाय से सब। ई मसाला फोरन अइ, अहाँके तेजपत्ता अइ, जीरा अइ, यहाँ फोरन देलियै। ई अहाँके फ्राइ भऽ रहल है। आ फोरन तेजपत्ता। आब अहाँ लहसुन जे पीसल अइ से लिअ। लहसुन अहाँ दऽ दियौ एक चम्मच। हँ, ओ लहसुन अहाँके फ्राइ भऽ गेल। ओहिमे अहाँ प्याज दऽ दियौ। प्याज जे है ओ अहाँ दऽ दियौ ओहिमे आ प्याजके फ्राइ कऽ दियौ। प्याज फ्राइके बाद अहाँ धनिया पाउडर दऽ दियौ। धनिया पाउडर दऽ दियौ। धनिया पाउडर देलाके बाद हल्दी दऽ दियौ। हल्दी दऽ दियौ, मिर्ची दऽ दियौ। ई अहाँके गरम मसाला, मीट मसाला अइ से दऽ दियौ। आब अहाँके अदरक अइ, ई अदरक दऽ दियौ। आब सबटाके बढ़िआँसँ फ्राइ कऽ दियौ। मसाला अहाँके पूरा फ्राइ भऽ रहल है। सब मसाला अहाँ फ्राइ केलियै। तकर बाद अहाँके टमाटर अइ, ओ टमाटर सेहो दऽ दियौ। तब बढ़िआँसँ फ्राइ हुअ दियौ। ठीक छै, आब अहाँके मसाला पूरा फ्राइ भऽ गेल। तकर बाद अहाँ सरिसोके जे पिसने छलहुँ ओ अहाँ थोड़े दऽ दियौ। सरिसो दऽ दियौ, फेर ओकरो एक दू बेर अहाँ फ्राइ कऽ दियौ। सरिसो देलाके बाद फ्राइ कऽ देलियै। फ्राइ केलाके बाद अहाँके ओ ओल जे छलै से ओहिमे आब दऽ दियौ। संगे संगे ओल मसाला सब चीजके फेरसँ एहिमे बढ़िआँसँ फ्राइ कऽ दियौ। हँ, तहन ई ओलके फ्राइ भेलाके बाद एहिमे अहाँ बढ़िआँसँ फ्राइ केलाके बाद जल दऽ दियौ, पानि दऽ दियौ जते अहाँके देबऽके अछि। पानि दऽ देलियै। ई अहाँके ओलके बढ़िआँ सुन्दर सब्जी बनि गेल। अहाँके एकदम लागत जेना ओल कम माछ ज्यादा खा रहल छी। ओहिपरसँ नेबो अइ सेहो अहाँ ओहिमे गाड़ि दियौ। ई ओलके सब्जी आब तैयार भऽ गेल। आब बहुत बढ़िआँसँ अहाँके सब्जी बनि गेल। अहाँ सबके बहुत नीक लागत ई वीडियो, अहाँ सब जरूर देखब। ओलके सब्जीवला जरूर देखब। अहाँ सब बढ़िआँ लागै हमर वीडियो तऽ अहाँ सब लाइक जरूर करब।